अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मैथिल पुनर्जागरण प्रकाश दिस सँ अपने सब गोटे के लोक आस्था के महापावनि छठि केर हार्दिक शुभकामना। बिहार विधानसभा चुनावक बीच महागठबंधन के मुख्यमंत्री पदक घोषित उम्मीदवार और राष्ट्रीय जनता दल के नेता तेजस्वी यादव रवि दिन कटिहार में वक्फ एक्ट के संबंध में एकटा पैघ बयान देलनि। चुनावी सभा के संबोधित करैत ओ कहलनि जे जौं राज्य में महागठबंधन के सरकार बनत त केंद्र सरकार द्वारा पारित वक्फ कानून के डस्टबिन में फेंक देल जायत। रवि दिन मीडिया से बातचीतक दौरान भाजपा के सांसद मनोज तिवारी राष्ट्रीय जनता दल के नेता तेजस्वी यादव के निशाना बना के कहलनि जे हुनक जीभ 56 इंच के अछि आ हमर सबके छाती 56 इंच के। चुनाव अछि ताहि लेल ओ सब किछु कहि रहल छथि आ भ्रम फैला रहल छथि, मुदा बिहारक जनता एनडीए के संग एकजुट अछि आ एक बेर फेर बिहार में एनडीए के सरकार बनाबऽ जा रहल अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रवि दिन मलेशिया में आयोजित आसियान भारत शिखर सम्मेलन के वर्चुअली संबोधित केलनि। ओ मलेशिया के प्रधानमंत्री अनवर इब्राहिम के आसियानक सफल अध्यक्षता पर बधाई देलनि। प्रधानमंत्री मोदी कहलनि जे 21वीं सदी के भारत आ आसियान मिलके दुनिया के लगभग एक चौथाई आबादी के प्रतिनिधित्व करैत अछि आ 21वीं सदी भारत आ आसियान के शताब्दी अछि। बिहार विधानसभा चुनावक बीच नीतीश कुमार के पार्टी जदयू विद्रोही नेता के खिलाफ अपन कार्यवाही जारी रखने अछि। पार्टी शनि आ रवि दिन 11 टा नेता के बाहर निकालला त जदयू गोपाल मंडल सहित 5 टा नेता के सेहो पार्टी सँ निकालि देलक। दक्षिण पूर्व एशियाई कूटनीति रवि दिन एकटा ऐतिहासिक क्षण देखलक जखन कंबोडिया आ थाईलैंड बहुप्रतीक्षित शांति समझौता पर हस्ताक्षर कयलक। मलेशिया के कुआलालंपुर में ई दुनू पक्ष औपचारिक रूप सँ सीमावर्ती तनाव आ सैन्य मुठभेड़क अंत क देलक। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंपक उपस्थिति में समझौता पर हस्ताक्षर कयल गेल। आगामी छठ महापर्व के अवसर पर उपायुक्त अजय नाथ झा रवि दिन बोकारो के तिरंगा पार्क छठ घाटक निरीक्षण कयलनि। एहि दौरान ओ घाटक साफ सफाई, प्रकाश व्यवस्था, सुरक्षा प्रबंध तथा जन सुविधा सभक विस्तृत समीक्षा कयलनि। उपायुक्त संबंधित पार्क संचालक पूजा समिति सबके निर्देश देलनि जे छठ व्रती सबके सुविधा के सर्वोच्च प्राथमिकता देल जाय तथा घाट पर स्वच्छता एवं सुरक्षा का समुचित व्यवस्था सुनिश्चित कयल जाय। दरभंगा में आयोजित एगो विशेष कार्यक्रम में विकासशील इंसान पार्टी वीआईपी के राष्ट्रीय उपाध्यक्ष बद्री पूर्वे, राष्ट्रीय जनता दल के अति पिछड़ा प्रकोष्ठक प्रदेश उपाध्यक्ष कुमार गौरव आ जिला उपाध्यक्ष राजीव कुशवाहा के नेतृत्व में सैकड़ों लोग भारतीय जनता पार्टी के सदस्यता ग्रहण केलनि। विधानसभा चुनावक लेल एनडीए चुनाव कार्यालय केर विधिवत उद्घाटन राजनगर मधुबनी में कयल गेल। उद्घाटन कार्यक्रम समारोहक अध्यक्षता जदयू प्रखंड अध्यक्ष पप्पू पटेल कयलनि। ओतय कार्यक्रमक संचालन भाजपा के विधानसभा संयोजक राजीव झा कयलनि। कवि कोकिल बाबा विद्यापति के अवसान दिवस कार्तिक धवल त्रयोदशी के उपलक्ष्य में विद्यापति सेवा संस्थानक तत्वावधान में प्रतिवर्ष आयोजित होए वाला 3 दिवसीय मिथिला विभूति पर्व समारोह एहि बेर मात्र 1 दिवसीय होयत। विद्यापति सेवा संस्थानक महासचिव डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू बतेलनि जे संस्थानक कार्यकारिणी के सदस्य लोकनि सर्वसम्मति सँ ई निर्णय आगामी 6 नवंबर के दरभंगा क्षेत्र में होए वाला लोकतंत्र के महापर्व के ध्यान में राखि लेलनि अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।